नानी गाँव, नानी गाँव, नानी गाँव, मम्मी छते जाइ छी हम नानी गाँव, नानी गाँव, नानी गाँव, नानी गाँव, ओ मम्मी छते जाइ छी हम नानी गाँव। आ नवकी मामी के हम पतेबै, आ मामा छते हम मेला देख जेबै। हाँ, हाँ, गे देखै मम्मी। किया नहि? अले नवकी मामी के हम पतेबै, आ मामा छते हम मेला देख जेबै। नानी गाँव, नानी गाँव, नानी गाँव, ओ मम्मी छते जाइ छी हम नानी गाँव। अरे बौआ, हाँ। हमरा से बेसी तऽ तू खुश छी कि नानी गाँव जाइ छी आँय, आ मामा साथे मेला देखऽ जेबही? हाँ, मेला देख के जेबै ना। आए गे या गे, नवकी मामी के पेट में बौआ है ना। हाँ रे बाबू, इएह दुआरे तऽ आइ हाँ। कते दिन के बाद अचानक जाइ छियै अपन नैहर जाइ छी। कहली की, हाँ। लोक सब की कहतै, नहि जेबै तऽ एहन देह देह जान है हमर भौजी के, आया नहि देबै सधोरि तऽ लोक सब दुसबे ठेसबे ने करतै कि देखो तऽ केहन ननैद है, एहन जी जान छलै भौजाई के से नहि सधोरि देलकै हँ। अच्छा। सधोरि में मछली भात लऽ कऽ जा रहल छै रे बेटा। हाँ, हाँ। बढ़िया ले तू, हमहूँ ओते मजा चलेबै एकदम। सोचलियै खीर पूरी तऽ सब लऽ जाइ छै, लेकिन हम कहलियै अपने घर के लोक है, मछलिए भात कर लै छी ना। ए लागे। हाँ, बेटा। हम तऽ नवकी मामी के एगो चुम्मा लऽ लेबै दाजी। बड़ बदमाश छै, बदमाशी नहि करिहे तू। ए सब तेरे तू नाक कान कटा के छोड़ दे छै, जतऽ आइ गाम गाम तत नाक कान कटा दे छै तू। ए बेटा नहीं हम कुछ बदमाशी नहीं करिहे। करबै। चुपचाप शांत भऽ कऽ रहिहे किया? ओ मैगी। हाँ। हे मामा के घोल कते सुंदर लगे। से ओ तऽ छै। आ टीवी बलका लागल ये, हम तऽ खूब देखबै टीवी। हाँ रे बौआ। हाँ। ठीक देखिया, तू तऽ जानते छ ना कि मामा तोहर कते कमाइ छथिन, कते अमीर छथिन आय। ओ हाँ, कोई बात नहीं। ए कहबै कि मामा के उ बलका टीवी हमरा दो दे, ओ अपना घर में लगा ले। तोरो भित्ती बाबू वाला जब कमाइते ना नीक चिका तो तोरो एगो टीवी खरीद देबो बड़का वाला। या ठीक है? भित्ती वाला लिया जे अच्छा, भित्ती में ठीक छापल छै, होई। अच्छा ठीक है, पहिले चल नानी का। ये कहाँ गेली? ये की भेल, कथी लए हल्ला करै छी? कहै छी कि मोबाइल पर देखियौ ने कनि, कोनो चले वाला अथी अबै छै? हे हमरा जमीन पर पाँव दऽ कऽ चलऽ पड़ैया, ताहि लऽ कऽ एहन चीज हमरा मंगा दिअ, एहिपर बैसू आ सीधे हुर्र सिना चलि जाउ ओहि घरसँ ओहि घर। आब कोन मशीन आनि दियौ आँय? एक बेर कहली कि कपड़ा धोए में दिक्कत होइया तऽ वॉशिंग मशीन आनि देलियौ, बटन टिपै छी कपड़ा अपने मने धुआ जाइ है। एक बेर कहली खाना बनावे बर्तन धोए में दिक्कत होई है तो उहो टोटी लगा देलियौ, बटन टिपै छी पानी बहे लागै है। पलंग कहली पलंग पर नहीं चढ़ होइया उठा बैठा होइया तो उहो बटन वाला पलंग बनवा देलियौ जे बटन टिप दिहा बटन से अथी भऽ जेतौ। सब चीज तऽ मंगाइए देलियै हम कहै छी, लेकिन हमरा इहो मंगा दिअ ने जे खाय लए जाउ तऽ एहिपर बैस के चलि जाउ, चलऽ नहि पड़ै। हाँ, आब एकटा तेहन मशीन आनि दै छियौ ने जे पलंग पर सुतल रही है हाँ। आ मुंह में खाना टप टप गिरत रहतै, पानी टप टप गिरत रहतै। हाँ, ये हम बिसरि गेल छलियै बात कहै ले। भन्ने इएह मंगा दिअ हमरा। केहन हाँ। भऽ गेलै बाप, जेकरा जते फैसिलिटी दियौ ने ओते ओ बुझियौ अथी करैत रहै। अहाँके कोन चीजके कमी देबै? सब कुछ भगवान देखियौ तऽ घरमे एते नीक घर बना देलहुँ, एते चीज, अहाँके बड़का टीवी लगा देलहुँ बगलमे, आब कथी चाही? हाँ, सब चीज तऽ भरल पुरल छै, लेकिन दुइएटा चीजके कमी छै। इएह एकटा सुतल रहबै खेबै से, एकटा बैस के जे चलबै अपने से, दुइएटा चीजके कमी छै। ये एना करबै तऽ फेर धिया पुता केना होतै? हल्का फल्का काम काज करैके चाही, चलबै फिरबै तब ने धिया पुता होतै, नहि तऽ बादमे फेर पेट खोलि देत डॉक्टर। जते शरीर टूटल रहै, काम काज केने रहै, तते नीक रहै है। ये गे मेरे कितने सुंदर गोल है गे। अरे बौआ। ये में ये को देखे ये मेरा निकाल ले जी, हम खेले ले। जा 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 जा, जा। ई बॉल के स्विच छै रे, ई बॉल के स्विच है, बॉल बाढ़े सँ। ओ बोल बोले। हाँ। ये के में ये कितने सुंदर बोले गे, साइकिल में लगवे ला निकलते। हाँ, हम निकाल ले जी। ई बोर्ड के बॉल है, लाइट है कि नहीं है से ऐसा पता चले है। ओ हाँ। ठीक बात है। घी घी कितने गोल बोलेगे देखी ना घी। हाँ, गोल रे बात बेटा, कितने हाँ। सुंदर गोल बोलेगे। हाँ, तो बड़का घर में बहुते बॉल नहीं पड़ता है। आँय? ओ बहुत सुंदर है मैगी। हाँ बाबू रे, सब तोहर मामा ये बनल की छथिन। ये गोल में देखी ना कितने सुंदर है ये। टीवी दे दे टीवी दे। ओए ओए ए ना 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 ओए ओए ना ना ओए। भैया हरिक बोला या मुझे कितने झूला या बोला या मुझे कितने झूला या ये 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 ऐ ऐ ऐ ओकरा कथी ला छुए छै? फुटि फूट जेतै टीवी। ए बैस के देखे ने देख। ये ले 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 अरे अरे सुना ला। दाइ एकरा समझो ना, देखी देखी देखी। आहा, नाचे लगे है, कतो कोनो गाना सुने है तो छोरा नाचे लगे है। अरे बड़ी महंगा टीवी है, स्केच आर लागि जेतै तऽ खराब भऽ जेतै। हे चचमा चचमा वाली हे बुलिया चले, हे बुलबा बुलबा आखर चचमा छीन ले छे। अरे बेटा रे, नहीं निकलतै। ये टीवी फूटि जेतै तऽ महंगा टीवी फूटि जेतै। ये ने मोबाइल मोबाइल भौजी कथी हो? हाँ, ई टीवी कनी मोटा है। अही दुआरे एलो हन। रे खराब भऽ जेतै, कुछो से कुछो टिपा जेतै तऽ खराब भऽ जेतै। बैस ना नीक जकाँ एला तऽ नीक जकाँ। बौआ केना छै? एकर साफ साफ करबै छी ने? ठीक छै ने? देखिन कुछ कछि हम शांत भऽ कऽ रह ने रे। फाटि जेतै गद्दा। बात ते चलबे। हम्म। भौजी ठीक से एली ना? हाँ, बड़ नीक से एली। कहले महिला हम सन्नेस लऽ कऽ एलहुँ हन, बौआ छै पेट में ना, ताहि दुआरे। यगी में घोर के दे चंदा लगे, यगी हम जीत लेबै आते। अरे घर नहीं है, डाइनिंग टेबल है रे। डाइनिंग टेबल छै, नहीं छोड़ दे, खाना खाइ छी। हमरे मजा आवे। अरे घर नहीं निकल, बाप शीशा फूटि जेतै। नहीं नहीं नहीं, हम नहीं निकलते, ई मामा के घर पूरे छै। निकल ने बेटा, ओहि निकल निकल। हमरा नीक लागे में अभी। कैला बदमाशी कर छै, कैला निकल तू। निकल जा। अरे निकल बाहर। उड़ी उड़ी कतौ फँसि जेतौ, निकल। हां हां, बाप रे कितनी सुंदर लगे। ए शांत भऽ कऽ रहबे तू। चुपचाप बैठ। बैसो ना चुपचाप। रे बैस ना, आराम से बैस। मामा मामी के घर पर ले तऽ आराम से बैसबे ना। भैया हो, भौजी दुआरे हम माछ भात बना के लऽ लियै या। अच्छा। सब कैसन इसमें हर चीज लबै छै, कहते खीर पूरी पुआ कत रंग के पकवान के, लेकिन हम कहले कि माछे भात भौजी ला बना ले छी। ठीक है, केला ए, बा। ए, ए, दे मने चल। मामी के एगो चुमा लेबे। रे बेटा। अरे धिया पुता है, पेट में कहीं एना ओना भऽ जेतै। अरे बाप रे। नहीं, हमरा मामी नहीं लेबे। ओ, हमर भौजी। मामी, हमर मामी। छोड़ दे, ओए, छोड़, ओए, छोड़ दे। ओए, ओए, ए, मामी ना, मामी ना। ए, ए, मामी। छोड़ दे ना। हमरा देखने छियै हम केहन छियै। बौआ ए, है। पेट में बौआ है। हाँ। हम बौआ से पूछे छे। तू जीवा बौआ है। आ, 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 ले, ले, ले। अरे गद्दा फाटि जेतै, कान उतार ना। पैरो हाथ में धू के ले चढ़ि गेलै सोफा पर। ए, हम तो पुलत पुलत एलिए। हाँ। तऽ प्यार रे छोरा बदमाशी करबे कि साफ से रहबे? ये अहाँ दुआरे ना देखियो ना माछ भात बना के लऽ ना, कते सुंदर है, गम गम करे है। भैया हो, देखे ना भौजी दुआरे माछ भात बना के लऽ लिअ। हाँ। अहाँके भैया आ हम बड्ड माछ भात खाइ छी, आ ई ई एगो माछ आ कनि जल हमरा देखबै लए एलु ग। हैं भौजी, ओ कनि पैसा कौड़ी के अभाव छलै, ताहि दुआरे आधे पा मछली लेने छलियै हन। तऽ पैसा के अभाव छल तऽ हम बहुते खाइ छी, अहाँ किया एलियै माछ? आ ओ भी जब भी अहाँके बेटा आयल तऽ ए, या लेकिन हम एहिमे बंद भऽ जाइ छियौ। हाँ, ये, ये, ए, बंद भऽ गेलियै, बंद भऽ हे गेलियै। देखी देखी तनी। चोली नुकी, चोली नुकी, ओए ओए, नुका ले। महंगा हम सामान निकाल निकाल, पक पक। अंगे में रे। जना बुझाया कि बाप जनम में देखने नहीं एहन घर की हैं, ये देखै छी बाप जनम में घर। की भऽ गेलै? कनि कुछ गेलियै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै, की भऽ गेलै कहै छी? मामा के भौजी केना बुआ के डोटे भैया? हाँ। देखै छी केना करै छै खाना नहीं। ना देखे ना, हमरा तेल के बाल निकाल देलकै। जब भी से एलै टीवी के खोलै छै, सोफा पर बैसै छै। हम एहन जान छी, हमरा देह पर चढ़ल अबैया। भौजी। जना बुझाइ छै की धिया पुता है, नहीं कुछ होते बुझाबै तें दुआरे ना। नहीं तऽ समझाही बुझाइ ने, धिया पुता के पकड़ के रखी न। कते महंगा महंगा सामान घर में लागल, कहीं फोड़ि देतै फेर कतऽ से ओ अनबै? भी भैया नहीं फोड़तै। अहाँ माछ लऽ के एली कि लालच एली, लोभ एली कि जाइ छी भाय भौजाइ लग तऽ माछ लऽ जाइ छी आ कुछ ने कुछ तऽ देबे करत भाय भौजाइ। हैं, एक नंबर के लोभी छी अहाँ, लोभी, बुझलियै कि ने? नहीं भौजी, एहन कोनो बात नहीं छै। अरे हम लोभे माछ माछ बना नहीं लेलियै, माछ बना के लोभे। आ हमर मन में भेल कि हमर भौजी के ना दूजीवा जान छै, पेट में धिया पुता है, जाइ छी कुछो बना कऽ, कोनो चीज ला मन लागल होतै खैतै, ताहि दुआरे बना के लऽ लिअ। हमरा अइला से कोनो चीज तकर लोभ नहि है। मतलब अहाँके कहब छै कि एते बड़का घर हमरा छै, एगो माछ के तरकारी हमरा कीन के खायल नहि हेतै? हैं, भिखारी समझै छै हमरा की? हैं भौजी, हमरा पता यऽ अहाँ जखन जे चीज चाहबै से खरीदके खा सकै छी, जे चाहबै से घरमे लऽ कऽ राखि सकै छी, लेकिन ई मन है ना, ननद ने छियै, भले गरीब सही लेकिन ननद छी ने अहाँके। हमरा अंदर रहैया कि हम की दू की कहाँ धरू कहाँ उतारू भाभीके, ताहि दुआरे की दुलू ने कि की लोभे जाओ कि हमर भाई भौजाइ एहिके लोभे एते देत, लेकिन हम ओहिमे का नहि छी। अहाँ सबके रंग रूप देख के आ अभी अहाँ हाथ के माछ के सब्जी खाय वाला हैं। दाय ठीके कहै हमर कन्या, आँय एक रत्ती मछली लऽ के कथी लए एलही जनाबे ला, लोक सब देखते तऽ की कहते? कम से कम लाभी के छलै तऽ 2-4 किलो 5 किलो लैते जे लोक सब देखती के तऽ कहती के कि हाँ अब एगो पीस मछली है तनिका भात कटोरी में जेना भिखमंगा भिखारी के देते ना तू लऽ के एलही, कते हमर इमेज खराब होते, प्रतिष्ठा खराब होते। एको बेर तू सोचली ही भैया यानी भाई भौजा के तू इतना प्रतिष्ठा खराब करे ला एलही हन? तू और ई बात कहै छा? आय हो भैया, तू तो हमर घर के स्थिति जाने छौ ना कि तोहर बहन कते गरीब घर में छ, और तै दुआ मतलब सब कुछ जानता के बाद भी ई बात तू कहै छ? आय गई तो तोहर स्थिति खराब हो तो के कहलको तोरा यहाँ पर आवे ला? सुनो एक मिनट। नहीं अइते। गरीबी छै तऽ एहे यहाँ एकटा माछ के कुटिया लऽ लेलहुँ कि जाइ छै हम भीख मंगला से इतना एहने चलती भिखारी समझ के हम दऽ देती। आ की भौजी माछ के सब्जी अहाँ लऽ लेली? माछ के सब्जी नहीं चाही हमरा, माछ के सब्जी आ नहीं चाही हमरा कुछ, नहीं अहाँके देब नहीं हम लायब, चलि जाउ हमरा घर से जाउ। चल जाओ भैया। मैं ओहि पहले ई रिमोट बहुत महंगा छै, ला ला रिमोट ला, कुछ खराब होता तऽ महंगा टीवी छै। बाप रे बाप दर्द देखा है। देखी देखी की करब भैया? टीवी बंद कऽ देलकै। हाय टीवी के बंद कऽ देलक। देखी कथी टीवी बदलकै रे, टीवी बदलकै, बंद कऽ देलकै। प्यार कितना गंदा, बाप रे बाप, ओ भी सोफा पर चढ़ गेलै। ओ रे तोर दिमाग मारने छी भैया, मामा मामा निकाल घर से बाहर, भैया जो निकाल जो। दिमाग खराब भैया। करे आबे। क्या भऽ गेल तो अपने ही भांजा पर तू हाथ उठाबै छ? अरे टीवी बंद कर देलकै तऽ की भऽ गेलै? उ टीवी फेर से चालू नहि होतै किया? अरे जखनी से लो तखनी से परेशान कऽ के छोड़ दे हो हैं, एहन का धिया पुता भेले। ए, ई माछ के सब्जी अहाँ बाप जनम में देखने नहीं है, लिअ खा माछ के सब्जी लिअ पकड़ू। हाँ हम तऽ बहुते खाइ छी, आ निकल जाओ जाओ हमरा घर से। क्या जी अरे द्वारा तो माछ मैं बना के अहाँ लगे अनाथ तकल बाद अहाँ ना बात कहै छी हमरा। खबरदार खबरदार, हम माछ बहुते खेने छी, अहाँ सब नहीं खेने है बाप जन्म में। खाओ माछ, एहन घर नहीं देखने है जिंदगी में, हम बहुते देखी। हाँ चुप ना, अहाँके बाबू के कहले हमरा नाना की कहले कि अहाँके बाबू के हमरा स्या के घर है, हमरा स्या के, हाँ बाप के घर नहीं है, जब मुंह उठा लै छै चलि आबै छियै। बाप के हलुआ वाला बात बाजै छै देखै छियै। सही कहै भौजी छी। के मुद्दा के बजाय ले देबै हम। सही कहै छी, जब तक हमर माय बाबू जिंदा छलै ना तब तक ई हमर नैहर छलै, लेकिन कहै नहि है माय बाप मरते नैहर वीरान भऽ जाइ। सही कहै है लोक सब। अरे भाई भौजाइ के केकर होइ है, लेकिन हम पागल नहि, हमर भाय यऽ भौजाइ यऽ, कतौ सब घुलल भटकल जायब तऽ बैठे ला कहत एक लोटा पानि देत, लेकिन ई नहि सोचने छलहुँ कि एते अपमान कऽ कऽ हमरा घर से दुनू माय बेटा के धक्का मारि कऽ बाहर निकालि देत। नहीं सोचने छलहुँ। भौजी जे भी गलती सलती भेल हो तो हमरा से माफ कर दे। हाँ भेलै। और भी पानि आ चाय ककरा पूछल जाइ है पता यऽ? अपना बराबरी के होइ छै ओकरा। ई भिखारी के नहि सोफा पर बैसा के चाय पानि नहि देल जाइ छै, बुझलियै कि अहाँ हमरा बराबर के नहि छी से अहाँके चाय आ पानि देब। भौजी एक बात अहाँ भूलि रहल छी, ई भूलि रहल छी कि इएह घर के बेटी हमहूँ छियै। अरे गरीब घर में शादी ब्याह भऽ गेलै एकर मतलब की? हम कुछ आँखि नहि देखने छियै, नहि छी कुछ आँखि देखने। नहि देखने छी तब ने मुंह उठा के चलि अबै छी। ना जो हैं? कैले एते बकवास करै छ, जो नहीं त से बुढ़िया बिस्तर ले जो। जाइ छियै। दिमाग अरे टेंशन भौजाइ लेने तऽ छै। भौजाइ मान लियौ पराया घर के बेटी छै, लेकिन तू तऽ हमर अपन भैया छ, अपना अंगुरी पकड़ा के हमरा चले ला सिखौने छ, हर सही और गलत के फर्क बतौने छ, लेकिन तू आई है भऽ जेबा हम सुने सोचने नहीं। कोई नहीं अपन चल चल अगला हम तो नहीं आब आप कहियो। सही कहै छी बेटा। हाँ। एहि दुनिया में कोई एबो नहि करब कहियो, एबो नहि करब। तू तू उ हाल करब ने अहाँके, उ हाल करब ने। चलि जाइ छियै हम। ले झोरा बोरा उठा, चल। चल। आराम करो। जा, एहिके बाद नहीं आ अपना घर, बुझला? हाँ रे बाबू, नहीं एबै। हम रिश्ता नाता के चक्कर में छली, लेकिन ये हम बिसरि गेल छली कि दुनिया में कोई केकरो नहीं होइ छै। जकरा पास पैसा रहै छै ओकरा पास हर रिश्ता नाता रहै छै, हर चीज रहै छै, लेकिन जकरा पास पैसा कौड़ी नहि रहै छै ओकरा अपनो तक ठोकरा दै छै, अपनो तक चिन्हासँ इनकार कर दै छै। एहिमे दोष ओकर नहि है, दोष सारा समय के और पैसा के छै, पैसा के। अगर आज अपना सब एकरा बराबरी के रहती है ना तो एते अपमान नहीं करता, अपनो सबके लऽ जाके बैठे तो वही सोफा पर में जाहि पर से हटेलको हुआ, चाय पानी पूछतो, लेकिन ना, नहीं पूछल किया, कियाकि गरीब छी ना, एहि दुआरे। कोई बात नहीं, है के बात कहियो नहीं एबै। हाँ, बिसरि नहि गेलियै कि हमर कोनो नहिरा छै। केते कुची कुची जे है चलू नानी गाँव, अच्छे देखली के नारे को मान सम्मान केलकै, अपमान कऽ के, बेइज्जती कऽ के बगाबे। हाँ। चल।